जी हाँ, हमर ई चैनल मिथिलांचल के बात में एक बेर सबके अपने सबके सबके फिर से स्वागत है। आइ हम मैथिली में वीडियो लऽ के एलियै आ अपने सभक के बीच संवेदना प्रकट करै छी कि एक तऽ सम्पूर्ण मिथिलांचल लगभग ई बाढ़िक प्रकोपसँ जे केकरोसँ छुपल नहि प्रभावित अइ। जनधनके अपार क्षति भेल ई मिथिलाञ्चलमे, चाहे ओ मिथिलाञ्चल नेपालके क्षेत्र हुए या बिहारके क्षेत्र हुए या आन कोनो सबठाम। ओना मिथिलाञ्चले नहि, बाहरोमे बाहरो बाहरोमे बहुत क्षति भेल, लेकिन मुख्य रूपसँ हम मिथिलाञ्चलके बात करब तऽ लगभग सम्पूर्ण मिथिलाञ्चल बाढ़िसँ क्षतिग्रस्त। ई पुला अहाँ देख सकै छियै जे जयनगरसँ जनकपुर रेल जे नवनिर्मित रेलखण्ड छै, ओकर जमीनके नीचाँसँ मिट्टी निकलि चुकल छै। आओर ई जे देख रहल छी, समस्तीपुर दरभंगाके बीच रेलखण्डपर पानि चढ़ि गेलैए। आओर ई रेल पुला देख सकै छी जे जयनगर आ जनकपुरके बीचमे जे नवनिर्मित भारत सरकार द्वारा अनुदान प्रदान कयल गेल रेलखण्डके ओकर पटरीके हाल छल। इरकॉन कॉन्ट्रैक्टिंग कंपनी जे जयनगर से बर्दीवासके बीचमे काम कऽ रहल अइ, ओकरा अनुसार जयनगर से जनकपुरके बीचमे 1 करोड़ भारतीय मुद्रा अनुसार आ जनकपुरसँ आगाँ बिजलपुराके बीच लगभग 2 करोड़ रुपैआके क्षति भेलै बाढ़िसँ। आ अहाँ जनिते छी कि नेपाल सरकारके उदासीन रवैयाके कारण ओनाहियो जयनगर जनकपुर रेलके काम बहुत धीरेसँ चलि रहल छल। आ एकटा आओर ई बहाना भऽ गेलै कि पटरीके नीचाँसँ लगभग 100 मीटर जयनगरके से आगाँ इनरवाके आसपासमे मिट्टी दहि गेल छै पटरीके नीचाँसँ, तऽ ओकर क्षतिपूर्ति के करत, भारत सरकार या नेपाल सरकार? ओहो पेंच एकटा फँसि जेतै। आ आगाँ सेहो एकर मिट्टी बहि गेलै। ओना तऽ अपार जनधनके क्षति छै, अपने सब जनिते छी। हर गामक सम्पर्क टूटि चुकल अइ। बड़का बड़का बान्ध, बड़का बड़का सड़क से अपने सब अवगते हैत कि क्षतिग्रस्त भऽ चुकल अइ। ओना हम बता दी कि भारत सरकार एकरा राष्ट्रीय आपदा अभी तक अखन तक घोषित नहि केलक। बिहार सरकार अपना तरफसँ जे प्रभावित अइ ओकरा लेल 6000 टाका एकाउंटमे प्रदान करैके घोषणा केलक अछि, लेकिन जे बाढ़ि प्रभावित अइ जनता ओहिसँ सन्तुष्ट नहि, अपना अपना अञ्चल कार्यालयपर जा कऽ आन्दोलन प्रदर्शन कऽ रहल अइ। लेकिन सरकारके तरफसँ जे मृत भऽ गेलैए बाढ़िमे ओकरा तऽ अधिक देल गेलै, मुदा बाँकी सभके मात्र 6000 टाका सरकारके तरफसँ प्रदान करऽके घोषणा कयल गेलैए। अहाँ देख सकै छी कि सम्पूर्ण मिथिलाञ्चल, ओना तऽ आब मधुबनी जिलाके किछु स्थिति शान्त अइ, लेकिन हम अहाँके बता दी जे आगाँ हम फोटो देखौने छलियै जे दरभंगासँ समस्तीपुरके बीचमे रेलखण्डके ऊपरमे ई 28 जुलाइके चित्र छल जे ऊपर पानि चढ़ि गेलै, जाहि कारणसँ बहुत रास ट्रेन रद्द कयल गेलैए, तऽ किछु ट्रेनके मार्ग परिवर्तन कऽ कऽ चलाओल जा रहल अइ। जयनगरसँ चलऽवला लगभग अधिकांश ट्रेन रद्द कयल गेल अइ तत्काल। तऽ शहीद एक्सप्रेस ओ दरभंगासँ सीतामढ़ी मुजफ्फर भाया भऽ कऽ चलि रहल अइ। बहुत रास सीतामढ़ीसँ चलऽवला ट्रेन, दरभंगासँ चलऽवला ट्रेन मार्ग परिवर्तन कऽ कऽ तऽ बहुत रास रद्द कयल गेल अइ, जेनाकि जयनगरसँ गंगा सागर एक्सप्रेस चलऽवला, कोलकाता एक्सप्रेस चलऽवला सब या तऽ समस्तीपुर या तऽ बरौनिएमे जतऽ आबि जाय ओतऽ जाकऽ रोकल गेल अइ, तत्काल रद्द कयल गेल अइ आ या नहि तऽ ओहिए बरौनी या समस्तीपुरसँ परिचालन कयल जा रहल अइ। ई अखन तक समस्तीपुरके इलाकामे प्रभावित अइ। ओना अपना सबके एन्हर बाढ़ि लगभग मधुबनी जिलामे 13 जुलाइके आयल रहए, या आगाँ दरभंगा तरफमे किछु आगाँ 15 जुलाइके मे जे किछु अब लगभग शान्त अइ लेकिन क्षति करोड़ो करोड़के एहन कोनो गाम नहि जे गाँवमे सड़क नहि टूटल अइ घर तऽ लगभग लगभग प्रभावित अइए सरकार राष्ट्रीय आपदा घोषित नहि केलक लेकिन नीतीश कुमार जे अहाँ सुनिते हेबै मुख्यमंत्री बिहारके असमर्थता व्यक्त कऽ रहल अइ जे आर्थिक रूपसँ कमजोर राज्य हेबाक कारणे अपना तरफसँ जतऽ भऽ रहल अइ जतेक कऽ रहल अइ लेकिन जनता ओहिसँ असन्तुष्ट छथि ओहि मुआवजासँ जे बाढ़ि प्रभावित अइ आ अपना अपना स्तरसँ आन्दोलन कऽ रहल अइ एहिमे आब फेन एकटा फेनसँ एक बेर चर्चा करी कि जयनगर जनकपुर रेल जे ओनाहिए पेचमे पेच पेचमे पेच फँसैत अबैत रहै छल रहै छल लेकिन जेनाहिए जेहने इरादा नेपाल सरकारके एहिपर एहि ओहि हिसाबसँ फेन एगो ई घटना एक तरहसँ कही तऽ भऽ गेलै आब एहिपर सुधार केना की भऽ रहल हँ या एकर जे नुकसान भेलैए एकरा के पूरा करत एहि बातपर देखैवला बात अइ किएक तऽ जे एकर ठेकेदार छै इरकॉन कॉन्ट्रैक्टिंग कम्पनी तऽ जखन कि आब अहाँके बता दी कोनो आपदा होइ छै तऽ ठेकेदार अपना जेबीसँ तऽ नहि भरतै या तऽ भारत सरकार भरौक या नेपाल सरकार लेकिन जाबे तक ई पेज फरिएतै नहि काम फेर लटकल रहतै ओना भारतीय मीडियाके मे छपल पत्रिकामे अनुसार कि अक्टूबर महीनाके उम्मीद अखनको जेना भारतीय रेल मण्डलके द्वारा कहल गेल ओ बातमे छापल गेल रहै कि समस्तीपुर मण्डल द्वारा जे वार्ता भेल रहै ओहिमे बतायल गेल रहै कि बहुत जल्दिए यानि कि अक्टूबर महीनामे जयनगर आ कुर्थाके बीचमे रेल परिचालन होइके अखनको उम्मीद अइ लेकिन ई काम जे बीचमे जे गड़बड़ा गेलैए ओकरा सुधारके करौत ई देखैवला बात अइ ओना करऽ चाहे तऽ भारत सरकार अगर अपना स्तरसँ कराबै तऽ ई काम 10 दिनके मात्रे लेकिन एहिपर के काम कराओत देखऽवला बात अइ आ पूरा मिथिलाञ्चल बाढ़िसँ प्रभावित ई प्राकृतिक आपदा अइ आ हमरा सबके विचार करऽ पड़त कि एहिपर रोक केना लगायल जाय ओना प्रकृति पर ककरो वश नहि अइ ओ चाहे चीन होइ चाइना होइ अमेरिका होइ अहाँ देख सकै छी टेलीविजनके माध्यमसँ कि पूरा दुनिआँमे एहिबेर बाढ़िके ताण्डव भेलैए तकरा तऽ कोइ नहि रोकि सकैए इएहके सङ्ग अखनके लेल एतबे जय मिथिला जय मैथिली।